हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपन टेलीविजन के सेट पर आयो कार्यक्रम इफेक्ट कॉल के उपस्थित भ चुकल छी। हम एहि सबक होस्ट एंड दोस्त पुष्पा। तेनाहिते हमरा टेक्निकल ओर से आइयो सपोर्ट कर लै छी मित्र दिलीप छी। और सर साथे आइ रहल है संडे दिन। संडे दिन अहाँ सब बेहद खुश रहै छी एहि लागी जे अहाँ सब अपना फरमाइश मुताबिक गीत संगीत सब डेडिकेट कर सकै छी अपना साथी संगी सबके। किया तऽ आइ रवि दिन रहल अछि और रवि दिन अहाँ सब अपना मनपसंद के गीत संगीत सब देखा सकै छी अपना साथी संगी सबके। ताहि के लेल अहाँ सबके कॉल करे पड़त 041 5 3 601 और 602 से हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि। और तेनाहिते कहबै तऽ 4टा भाषा के गीत संगीत सब देख सकै छी अहाँ सब कार्यक्रम इफेक्ट कॉल मार्फत। ताहिमे नेपाली, हिंदी और कहबै तऽ पंजाबी और तहिना मैथिली सेहो। तऽ 4टा भाषामे से कोनो गीत संगीत सब अहाँ सब देखे चाहै छी तऽ एकदमसँ हमरा सबके कॉल करी। हमरा सबके स्टूडियो के लाइन खुला रहल अछि। और तेनाहिते कहबै तऽ अहाँ सबके जँ कोनो शुभकामना संदेश सेहो देबयके रहैए तऽ सेहो दऽ सकै छी कार्यक्रम मार्फत। और एकटा बात कहि दी जे अहाँ सब कॉल करब तऽ टीवी के वॉल्यूम म्यूट कऽ कऽ तकर बाद फोन करब, किया तऽ अहाँ सबसँ बातचीत करते छी तऽ कनिक डिस्टर्ब अहाँ सबके आवाज़ अगर टकरा जाइ छै तऽ बातचीत नहि होबे सकैत रहैए। ताहिके लेल ई रूल चाहे फ्लो कऽ देबै। और एकटा बात आरो जे आइ रवि दिन किछु क्वेश्चन सब अहाँ सबके जेनरली क्वेश्चन सब लऽ के अबै छी तऽ ई क्वेश्चनके आंसर अहाँ सबके कहै पड़ैए। अगर नहि आंसर होइ छै तऽ लास्टमे तऽ हम कहबे टा करै छी। तऽ जरूर ई सब कार्यक्रम आइ रहल अछि तऽ कार्यक्रम के शुरुआत करी अहाँ सबके लेल बहुत ही निगर गीतसँ। ताहिके बाद अहाँ सबसे बातचीत करब कॉल पर। और एकटा बात जे ओना कभी तऽ अखन साथी सब सेहो लागल होतै कला तऽ बिहान विश्वकर्मा पूजा सेहो छै आ विश्वकर्मा पूजा के तैयारी में सेहो एकदमसँ लागल होतै। और तेनाहिते कहबै तऽ बिहान तऽ विश्वकर्मा पूजा के अहाँ सब शुभकामना संदेश हमरा सबके दऽ सकै छी और जरूर अपना साथी संगी सबके सेहो। और कार्यक्रम में कही तऽ सभी कार्यक्रम ओना देख सकै छी यूट्यूब के मार्फत सेहो। तऽ चलिए तऽ जानकारी के बाद अहाँ सबके लऽ चलै छी कार्यक्रम के फर्स्ट सॉन्ग दिस। ओके, देखने वालों ने क्या क्या नहीं देखा होगा, मेरा दावा है कि तुझसा नहीं देखा होगा। आज जरूर अहाँ सब बहुत ही ब्यूटीफुल सॉन्ग कार्यक्रम के शुरुआत में रखले छलियै और नीक लागल होइत एकदमसँ। कार्यक्रम में एनाहिते गीत संगीत सब अहूँ सब अपना मनपसंद के गीत सब प्ले करे चाहै छी, करबाबऽ चाहै छी तऽ जरूर हमरा सबके कॉल कऽ सकै छी 041 5 3 601 पर और 041 5 3 602 पर सेहो कॉल कऽ के बातचीत कऽ सकै छी। और तेनाहिते कार्यक्रम में आइ किछु क्वेश्चन सब रहल अछि, क्वेश्चन सबके आंसर अहाँ सबके देबऽ पड़त। तऽ जरूर अहाँ सब जेनरली कते क्वेश्चन सबके आंसर सॉल्व कऽ सकै छी सेहो अहाँ सबके आइ जाँचऽके कहबै तऽ हमरा मौका भेटैए। अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए उनका स्वागत करै छी। हेलो, हाँ इनकर फोन ओना आबिके डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। और साथे एकदमसँ अहाँ सब कॉल करै छी तऽ जरूर कनिक खबरमे आबिके फोन करब जे बातचीत होइ कि तऽ अहाँ सब एते मेहनतसँ कॉल लगबै छी और कॉल लगै छी जहाँ तक तऽ हमरो इच्छा रहै जे अहाँ सबसँ बातचीत होइ। अखन फेरसँ कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हुनका स्वागत करै छी। हेलो हेलो हेलो, गुड आफ्टरनून। पता नहीं आइ की भऽ रहल अछि फोन हिनकरो। हेलो कहलखिन लेकिन तकर बाद फोन कटि गेल। जेना लागि रहल अछि जे कनिक आइ हमरा लागि रहल जेना टावर डिस्टर्ब अछि। तऽ अखन फेरसँ कोनो कॉलर जुड़ल छथि, चलिए हिनका संग बातचीत करके प्रयास करै छी हम। छी hello hello, good afternoon. Good afternoon जी, कतऽसँ के बाजि रहल छी? हम पिंकी गुप्ता विश्रामपुर से। अच्छा, पिंकी जी बाजि रहल छी। की छी पिंकी जी हाल खबर? ठीक छै, अपनो ठीक छै। पिंकी जी से हाँ से बात नहीं होबे सकल, बैड लक आइ पता नहीं हमर साथी सबके कॉल आबि रहल छै लेकिन बातचीत नहीं होबे सकि रहल अछि। अखन फेरसँ शायद कोनो मित्र छथि कॉल पर। छी हेलो हेलो जी, नमस्ते। नमस्ते, हम पिंकी गुप्ता अभी फोन करले हाँ पिंकी जी अहाँके फोन कटि गेल। अहाँ कहू जे की छी पिंकी जी हाल खबर? ठीक छै। ठीक छै, की सब भऽ रहल छै पिंकी जी आइ? नहीं कुछो एनाहिते बसी बसाई अहाँके चैनल देखी। बसी बसाई और कार्यक्रम के एंटरटेनमेंट कर रहल छी 4 से 5 बजे धरि नहीं जी। ठीक छै, एनाहिते अहाँ सब माया प्रेम स्नेह दैत रहू हमरा सबके। कहू जे कार्यक्रम में आइ कोन गीत सुनऽ चाहबै अहाँ? आइ दीवानी है, दीवानी वाला सुना दू। अच्छा, दीवानी में दीवानी। हाँ ओके, गीत प्ले होबे टा करतै लेकिन ओहिसँ पहिने अहाँके लेल आइ किछु क्वेश्चन रहल अछि जे क्वेश्चन के आंसर अगर अबै छै तऽ दऽ सकै छी, नहि अबै छै तऽ कोनो बात नहि हेतै। फेर से हिनकर फोन कटि गेल। पता नहीं की भऽ रहल छै, फोन आबि के साथी सबसे बातचीत नहीं होबे सकि रहल अछि पूरा पूरा। अखन फेर से कोनो मित्र छथि कॉल पर, चल हिनका स्वागत करे के प्रयास करब। जी हेलो। हेलो जी नमस्ते। पता नहीं साथी के फोन लागल लेकिन आवाज नहीं आबि रहल अछि। जहाँ तक लागि रहल अछि पक्का डिस्टर्ब छै कोनो ने कोनो आइ नेटवर्क एनाहिते थी। हाँ नेपाल में कभी न कभी न मतलब कभी की भऽ जाइ छै ने पते नहीं चलै छै कि कभी लाइन कटि गेल कभी नेटवर्क डिस्टर्ब भऽ जाइ छै। आ ओनाहितो देखबे करै छी जनकपुर के रास्ता उस्ता सेहो डिस्टर्ब छै एखन। अखन फेरसँ कोनो मित्र छथि कॉल पर। जी हेलो। हेलो जी नमस्ते। हेलो। पता नहीं फोन आई डिस्टर्ब जा रहल छै। अच्छा अहाँ सबके गीत दिस संगीत दिस लऽ चलब, लेकिन शायद अखन फेरसँ कोनो मित्र जुड़ल छथि इफेक्ट कॉल के साथे। हिनका संग बातचीत करके प्रयास करै छी, अब होइए होइए नहीं होइए से तऽ अब कॉल पर डिपेंड पड़े। जी हेलो। हेलो जी नमस्ते। जी नमस्ते। हेलो नमस्ते जी, हम अहाँके आवाज सुनि रहल छी, कतऽ से के बाजि रहल छी? जी हेलो। पता नहीं हाँ एकदम से डिस्टर्ब जा रहल छै फोन। हाँ चलू हमसब किछु बुझाइए टेक्निकल प्रॉब्लम छै हमरा लागि रहल छै, आ प्रयास करै छी हमसब देखै छी केना की छै। आ चलू अहाँ सबके गीत संगीत दिस लऽ चलब, लेकिन ओहिसँ पहिले कोनो मित्र छथि। जी हेलो। हेलो। चलू टेक्निकल मित्र के कहै छै आबै छै गीत संगीत हिसाब चली जे आब बहुत भऽ गेलै कनिक डिस्टर्ब नहि बहुत डिस्टर्ब भऽ गेलै। तऽ आब अहाँ सबके लऽ चलै छी कार्यक्रम इफेक्ट कॉल में सेकेंड सॉन्ग दिस, और तकर बाद अहाँ सब बातचीत करबे टा करब। हमरा सबके स्टूडियो के नंबर वही रहल अछि, लेकिन कनिक आइ डिस्टर्ब जा रहल अछि, लागि रहल अछि टावर के कनिक डिस्टर्ब अछि। और एकटा बात छै, अहाँ सब गीत संगीत सुनऽ चाहै छी देखऽ चाहै छी तऽ फरमाइश करू, लेकिन याद कऽ के राखू। ताले धरि हम अहाँ सबके लेल ई सेकेंड सॉन्ग राखि रहल छी, तऽ देख के एंटरटेनमेंट करू। ओके फ्रेंड के अहाँके डिमांड में ई सॉन्ग रखले छली दीवानी में दीवानी। एहि बीच कोनो कॉलर छथि फेरसँ फोन लाइन पर, चलि हुनका स्वागत करै छी। हेलो। हेलो जी नमस्ते। हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते। हेलो नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी? टीवी के वॉल्यूम पहिने म्यूट कऽ लिअ। कम कऽ दियौ। हेलो। हाँ कहू छै कतऽ से बाजि रहल छी अपने? जी हम कपिलेश्वर से। अच्छा कपिलेश्वर से। नाम कथी कहलियै अपने? आरती कुमारी मेस्तर। आरती कुमारी जी बाजि रहल छी। की छै आरती जी हाल खबर? ठीक छै, अपन कहू? अपनो ठीक छै। और आरती जी की सब भऽ रहल छै आइ रवि दिन? अरे बैसल छी घर में, अहाँके प्रोग्राम देख रहल छी। अच्छा बैसल छी घर में बैस के प्रोग्राम देख रहल छियै ने। कार्यक्रम में आइ कोन गीत डिमांड कर रहल छी तऽ? सजना बनाने से दीवाना से वाला गाना बजा दू। पगला बना के मैथिली सॉन्ग? हाँ मैथिली सॉन्ग। ओके दीवाना बनाबी कहि के पागल बना गेलहुँ से वाला सॉन्ग छी ना? हाँ। ओके कहू से ई गीत अहाँके सुनाबऽ से पहिले किछु क्वेश्चन छै जे अहाँके हम पूछे चाहब, रेडी छी अपने? आरती जी। जी अहाँके लेल किछु क्वेश्चन रहल अछि, अगर अहाँके जवाब अगर आंसर होइत तऽ कहबै, नहि होत तऽ कोनो बात नहि हेतै। ठीक छै। हाँ तऽ ई कहू जे अपना सबके शरीर में अगर कहूँ अगर कटा जाइ छै तऽ केकरो होइ ने जे बेसी रगत बहे लगै छै कि बेसी खून आबे लगै छै, उ अहाँके कोन विटामिन के कमी से बेसी रगत अबै छै? नहीं था। ओके नहीं था, छी कोनो बात नहीं। हाँ इनका डेडिकेट करे से पहिने ही जा चुकल अछि, हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ गेलै। और जरूर इनका नाम से चिन्हवला नहि चिन्हवला सम्पूर्ण के लेल हमसब गीत रखबे टा करब। अखन एहि बीच फेर से कोनो मित्र छथि कॉल पर, चलिए हुनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, हेलो नमस्ते। हेलो हेलो नमस्ते। हेलो नमस्ते जी, कतऽ से की बाजि रहल छी? ए हम रश्मि बाजै छी। लक्ष्मी कहलियै? जनकपुर से। रश्मि जी कतऽ से? जनकपुर से। ओके रश्मि जी, की छी हाल खबर अपने के? हेलो हाँ हाँ रश्मि जी, की छी हाल खबर अपने के? ठीक छै, अपन कहू। अपनो एकदम ठीक छै। ओना कभी तऽ रश्मि जी की से भऽ रहल छी तऽ? नहीं आई बसी बसाई छै, ओहन कोनो खास नहीं। अच्छा बसी बसाई कार्यक्रम देख रहल। ओना अपने करी छी की जॉब या पढ़ाई? कथी कहलियै? हेलो जी जी जी, हाँ हाँ आवाज कटि कटि के आवाज मतलब कम आबि रहल अछि। हाँ तऽ अहाँके हम पूछने छलहुँ जे अपने कथी करै छियै? हम जागीर खाइ छी। अच्छा जॉब में छी, जरूर बहुत नीक। आ ओना साथी मैथिली सॉन्ग डेडिकेट कऽ के जा चुकल अछि, ओहि गीतमे अपनेके याद करय पड़त, लेकिन ओहिसँ पहिले किछु क्वेश्चन रहल अछि जे अपने रेडी छियै? जी सर। हाँ तऽ ई कहू जे शरीरमे कहूँ कटेलाके बाद अहाँके जे बेसी रगत आबय लगै छै ने, ओ कोन विटामिनके कमीसँ मतलब बेसी रगत निकलै छै? शायद हमरा बुझाइया विटामिन डी के कमी से। विटामिन डी, ओके आंसर कतेक राइट? डी कहलियै कि सी कहलियै? बी कहलियै। B B A B, okay हाँ बी कहलियै। ओके जे आब क्वेश्चन कतेक राइट रहलै जे कार्यक्रम के लास्ट तक देखित रहब पता चलि जायत। ओना कहू जे कार्यक्रम में गीत प्ले होतै किनका सबके याद करबै अपने? हमरा चिन्है वाला संपूर्ण आदमी के, अहाँके धन्यवाद, स्पेशली हम अपना हस्बैंड के। ओके बाय बाय। फोन के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही आप चले गीत संगीत देश मैथिली गीत रहल अछि, बहुत ही झमटगर गीत रहल अछि अहाँ सबके बीच साथी डेडिकेट कऽ के जा चुकल अछि, वही गीत से एंटरटेनमेंट अहाँ सबके करा रहल छी दिल्ली अहाँ सबके बीच पेश अछि। ओके अहाँ सबके स्वागत करे चाहबी फर्स्ट ब्रेक के बाद। कार्यक्रम फर्स्ट ब्रेक के बाद अहाँ सबके बहुत बहुत स्वागत कार्यक्रम इफेक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल में अहाँ सब कॉल करैत चाहै छी तऽ हमरा सबके कऽ सकै छी और बातचीत कऽ सकै छी। अखन कोनो मित्र छथि कॉल पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो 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 नमस्ते जी। नमस्ते जी, कतऽ से की बाजि रहल छी? जी रतौली से सनी कुमार ठाकुर। अच्छा रतौली से बाजि रहल छी सनी कुमार ठाकुर जी। की छी सनी जी हाल खबर अपने के? सब ठीक छै। सब ठीक छै, कनिको बिगड़ल उगड़ल तऽ नहीं है ना? जी ना, क्यों नहीं बिगड़ल छै। पानी उनी पड़ला से कुछ बिगड़ल है कि ना? जी पानी उनी पड़ला से कुछ बिगड़ल है कि नहीं गांव घर के? ना एने पानी नहीं पड़ी एने। ए पानी नहीं पड़ी यहाँ सबके? जी ना, कहियो काल होइ छै बरस जाइ छै। अच्छा कहियो काल बरस जाइ छै। हां ओ राते के बरसी की दिन के ना बरसे मतलब गांव पानी। ए ओ राते के बरसी छै त अहाँ त सुतल रही होबी तखनी, आब की होई होई नहीं होई होते त था नहीं पबे होबी ना। हां अच्छा सनी जी, कार्यक्रम में कौन गीत सुन चाहबी अपने? जी अपने जे सुना देबे से सुन देबे। बारे एतेक बड़का हमरे पर सौंप रहल छियै अहाँ, अहाँ कहि देबी तैयो नीक रहतै की? ना ना अपने जे सुना देबे ने से सुन लेबै। हम तऽ 2 दिन सुनैते रहै छी अहाँ सबके फरमाइश में, हम सब सुने के मतलब प्रयास करैत रहै छी जे अहाँ सबके डिमांड सब, अहाँ सबके जे फरमाइश सब रहै, केहन तरह के गीत सब रहै से हमरा सबके सुने के मन रहैया, तऽ अहाँ आई फरमाइश कऽ सकै छी ने। आ नहीं तऽ सेकेंड कलर के लेल अगर छोड़ै छी तऽ न ठीक छै। जी सेकेंड कलर के लेल छोड़ै छी अगर डिमांड के, अहाँ के जे भाग के गीत रहल अछि अहाँ सेकेंड कलर के लेल छोड़ि रहल छी तऽ ठीके छै, ओ अयथिन तऽ अपन कऽ लेतै जे सुनऽ चाहते हो। अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै। अच्छा सेकेंड कलर के लेल छोड़ि रहल छी अहाँ, ठीक छै। जी कतेक मेहरबानी, किस्मत भी भाग पर चलै जी। हाँ हाँ ओके सनी जी, आ कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहल अछि, क्वेश्चन दिस चलब हेतै? ठीक छै चल जाओ। अच्छा हाँ तो ई कहू जे अपना सबके शरीर में, मानुष के शरीर में कते परसेंट मतलब पानी के विटामिन बी? अहाँ के क्वेश्चन हम विटामिन डी वाला नहीं पूछ रहल छी, पानी के मात्रा कते रहै छै? हां त व्यक्ति के शरीर में पानी के मात्रा कतेक रहै छै? शरीर में पानी के मात्रा हां 70%। 70%। ओके, अहाँ 70% अहाँ कहली, अहाँ के क्वेश्चन ठीक से लॉक कर देली, लेकिन आंसर कतेक राइट रहल से कार्यक्रम के लास्ट में पता चलत हेतै। अच्छा ठीक। हां त कहू जे गीत में किनका सबके याद करे चाहबै? पृथ्वी कुमार ठाकुर के, गंगा कुमार ठाकुर के, अवधेश के, आ बाकी हमर रवि साथी के, तकर बाद हमर कृष्ण कुमार ठाकुर के, तकर बाद बलराम झा के, तकर भऽ गेलै एतबे आदमी छै। अच्छा भऽ गेलै, नहीं याद पड़ी छुटल उटल सब कोई के सुनेबे टा करब। चलू अहाँ कॉल करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। हर साथी हम सब कॉल करके गीत संगीत सुनै चाहै छी, लेकिन अहाँ सबके एकटा मौका रहल अछि जे अहाँ सब गीत संगीत डेडिकेट कऽ सकै छी। फर्स्ट कॉलर डेडिकेट नहि केले छै, तखन फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलू हुनका स्वागत करै छी। हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? जी हम जनकपुर से अंजलि। अंजलि जी जी। अच्छा अंजलि जी, की छै हाल खबर? बहुत अच्छा। बहुत अच्छा। जनकपुर के हाल खबर केना छै त? जनकपुर के बाहर के हाल समाचार खराब है, घर के ठीक। हम एहि लागी पुछलियै जे हम अखन भीतरी में छी ने, स्टूडियो के भीतरी में, अखन हम कहलियै देखी केना छै जनकपुर के हाल खबर सब। आ ओहिना बड़ा में त कहीं भी त रोड टूटले छै ना। जी। जान अहाँ अहाँ कोन चौक से बाजि रहल छी से कहू त? शिव चौक से। अच्छा शिव चौक से। शिव चौक से बाजि रहल छी, मतलब बीचे एरिया में छी टूटल फूटल के। जी नहीं मतलब जहाँ देखै छी ने तहाँ रोडे बनै छै, कति कति पता नहीं कति कति भऽ रहल छै जनकपुर में। एक कहू जे अहाँके भाग में पड़ल छै गीत के तऽ फर्स्ट कलर जे आयल छलै अहाँ से पहिले वाला से गीत डेडिकेट नहीं केले छै, अहाँ कोन गीत सुनऽ चाहबै? मैथिली सॉन्ग है, नथिया टूटल छै खटिया पर। ओ my God, नथिया टूटल छै खटिया पे। हाँ जरूर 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 अहाँके हम सुनेबे टा करब ई गीत। पहिने तऽ क्वेश्चन अहाँके लेल रहल अछि, से क्वेश्चन अहाँके ये रहल अछि जे अपना सबके शरीरमे पानी के मात्रा, पानी कतेक परसेंट रहै छै? 70%। 70%। जी। अच्छा एकदम कन्फर्म? जी। बाय। ओके। गीत डेडिकेट होना नहीं कल चलू फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के अंजलि जी। और एहि बीच शायद कोनो साथी छथि, लेकिन हुनका संग बातचीत करै छी, तकर बाद अहाँ सबके गीत संगीत दिस लऽ चलब। चलू हुनका संग बातचीत करै छी, के छथि कतऽसँ? जी हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते। कतऽ से बाजि रहल छी अपने? कनरपट्टी से। कनरपट्टी से। ओके, अपने के शुभ नाम? अंजलि। अंजलि कुमार यादव। अच्छा अंजलि कुमार यादव जी, अहाँ से पहिने अखनी जे फोन केले छली सेहो अंजलिए जी छलखिन हँ, आ फेर से सेकेंड में अंजलिए जी आयल छी। की छै अंजलि जी हाल खबर अहाँके? ठीक है। ठीक है। कथी सब करै छी अंजलि अपने? हेलो अंजलि जी, अहाँ पढ़ाई लिखाई करै छियै? हाँ। कते क्लास में? 7 में। अच्छा 7 में। अहाँ के कनरपट्टी कतेक नंबर वार्ड में है घर त? 27। 17। अच्छा 17। अहाँ के सपोर्टिंग में 17 कहि रहल अछि, नीक छै। चलू सपोर्टिंग के लऽ के कॉल करै छी, बढ़िया बात छै। कहू जे कार्यक्रम में गीत बजतै किनका सबके याद करे चाहबै, लेकिन ओहि गीत से पहिने अहाँ के किछु क्वेश्चन पूछे चाहब। रेडी छी अपने? तैयार छी आंसर देबे के लेल? 70%। अच्छा हम क्वेश्चन करे से पहिने ही आंसर? ओहो चलो मल्टी टैलेंट छी अहाँ। 70% पानी के मात्रा रहै छै। और अहाँके लेल हम दोसर क्वेश्चन रखले छलियै, ठीके छै, अहाँ ओहि क्वेश्चन के आंसर देलियै। आ कहू गीत प्ले होतै किनका सबके याद करबै? हम गाना बजाबै, अहाँ किनका सबके याद करबै? काले काले। अच्छा काले काले गीत सुनबै? हेलो गीत ओना डेडिकेट भऽ चुकल अछि, जाहि गीत में अहाँके अपना न साथी सबके नाम लऽ सकै छियै, हेतै? चलो इनका सबके दुनू कोई के मेल चले बुझाइए, साथी संगी सब संगे फोन के चले और जरूर चलो आप गीत संगीत दिस अहाँ सबके ल चलै छी और अब जे साथी के गीत जे फरमाइशी रहल अछि अहाँ सबके बीच राखि रहल छी। देखी जे नथिया टूटल सैया खटिया पे। लास्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में और साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के मार्फत। अखन कोनो कॉलर छथि हमरा सबके बीच में, फेर से चलिए हुनका स्वागत करै छी। हेलो। हेलो जी, नमस्ते। नमस्कार जी, नमस्ते। हाँ, नमस्कार जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम लक्की बॉय वकील करके। ओहो लक्की बॉय जी, किसी लक्की जी हाल खबर? ठीके छै अपने के। अच्छा ठीके छै, हमरो सबके ठीके छै। और की सब भऽ रहल छै तऽ लक्की जी के? किछु नहीं, ठीक पड़ा है। किछु नहीं, आइयो बसी बसाए। हाँ। अच्छा बसी बसाए मतलब साँझ के टाइम में कार्यक्रम इफेक्ट कॉल छै। हाँ मस्ती कर रहल छी ना। कार्यक्रम में कोन गीत सुनऽ चाहबी तऽ लक्की जी? इशारे तेरे गुरु भाई जी के। केकर गीत कहलियै? गुरु भाई जी के इशारे तेरे। इशारे तेरे गुरु भाई जी के, जरूर। तऽ लक्की जी कार्यक्रम में किस क्वेश्चन रहल अछि, क्वेश्चन दिस चली? हाँ जी। ई कहू जे शरीर में कतौ घाव चोट पटक लगला के कारण से और या तऽ कटेला के कारण से जे रगत आबे लगै छै ने तऽ मतलब केकरो केकरो बंद नहि होइत रहै छै, उ अहाँके कोन विटामिन के कमी से ओना होइ छै? कोन कारण से? हाँ मतलब बेसी रगत कोन कारण से निकलै छै, कोन विटामिन के कारण से मतलब कमी से? Vitamin C. Vitamin C, C and D. C and D कोनो कोनो एकेटा होते? डी राखि दियौ। ओके डी, हाँ चलो डी राखि देली। कहू जे कार्यक्रम में गीत प्ले होते किनका सबके याद करबै अहाँ? सबसे पहले अपने। Thank you. और अपना साथी के। ओके बाय बाय। फोन करैके लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही हम सब कॉल करके बातचीत करे चाहै छी कार्यक्रम में तऽ कऽ सकै छी। अखन फेर से शायद कोनो मित्र छथि कॉल पर, चलिए इनका स्वागत करी। के छथि कतऽ से तऽ? जी हेलो। हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? घर के बा निशान गुप्ता। निशान गुप्ता, ओके निशान जी। हाँ की हाल खबर? ठीक छै। ठीक छै। अहाँ नेपाली में बात करबै कि मैथिली में? ठीक है। ओके निशान जी, की सब करै छी अपने? कथी? की सब करै छी अपने? पढ़ै छी। अच्छा कते क्लास में पढ़ै छियै? 3 में। 3 क्लास में पढ़ै छी, चलो बहुत ही नीक। और निशान जी के शायद कार्यक्रम इफेक्ट कॉल में फर्स्ट बेर रहल अछि ने कॉल? हाँ हाँ, तऽ कार्यक्रम कतेक देखै छी निशान जी अपने? हल्का फुल्का देखै छी। अच्छा हल्का आ फल्का देखै छियै। तऽ निशान जी आइ कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहल अछि, ओहि क्वेश्चन दिस अपने चलबै? जी पूछू। अच्छा तऽ ई कहू जे अपना सबके कभी ना तऽ जे आदमी सब छै इंसान जे छै व्यक्ति के शरीर में कते परसेंट पानी के मात्रा रहै छै? 73%। 73%। ओके आप कहू जे गीत प्ले होती किनका सबके याद करबै अपने? पहले अहाँके तऽ मम्मी पापा, बड़का पापा, बड़की मम्मी, दीदी, बहिन सबके, जीजाजी सबके, ओके पूरे फैमिली, पूरे फैमिली के। चलो धन्यवाद अपने के और फोन करते के लिए बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही अब हम सब संभवतः लास्ट कलर से बातचीत करब कला तऽ कार्यक्रम के लास्ट लास्ट दिस आबि गेल छी और बहुत ही समय कम रहल अछि, तऽ देखी जे लास्ट कलर के छथि कतऽ से छी। हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से बाजि रहल छी अपने? हम बगहा से। जी अपने के शुभ नाम? अनिल कुमार शाह। अनिल जी बाजि रहल छी। ओके अनिल जी, की छै हाल खबर अपने के? ठीके है। ठीके छै। अनिल जी कार्यक्रम फैक्ट कॉल में किछु क्वेश्चन सेहो राखल गेल छै, आइ क्वेश्चन दिस अपने चलबै? अनिल जी तऽ क्रिकेट खेलैत काल मुँह के सुरक्षा के लेल जे लगबै छी ने, जे हेलमेट स्टाइल के रहै छै, जे मुँह के सुरक्षा के लेल लगबै छै क्रिकेट खेल काल में, ओहि चीज के ओहि वस्तु के की कहल जाइ छै? एक बार आप क्वेश्चन पूछू तऽ। क्रिकेट जे खेलै छी, क्रिकेट खेलै छी अहाँ? हाँ। हाँ, तऽ क्रिकेट खेलैत काल में ओना इंटरनेशनल लेवल सब में देखबी तऽ क्रिकेट खेलै छै तऽ मुँह में ना सुरक्षा के लेल कुछ लगैले रहै छै ना, तऽ उ जे लगैले रहै छै ना उ वस्तु, ओहि वस्तु के नाम की छै? क्वेश्चने ना हम बुझै छी, बढ़िया से कहू ना। क्वेश्चने नहीं बुझि रहल छी अहाँ। क्रिकेट खेलऽ काल में ना जे एगो टोपी स्टाइल के लगैले रहै छै ना, पता है ना अपने के? मुँह में, मुँह में, मुँह में क्रिकेट हाँ। खेलैत काल में जे एगो टोपी स्टाइल के रहै छै ने, हेलमेट स्टाइल के, सचिन तेंदुलकर सबके देखले छियै खेलैत काल में? हाँ। मुँह में किछु लगैले रहै छै। हाँ। हाँ, तऽ ओहि के कथी कहल जाइ छै? ओहि के वास्तविक नाम की छै? हेडफोन। हेडफोन? हाँ। ओके, पता नहीं हेडफोन डालै छै कथी डालै छै, हमरा आंसर अहाँ सबके कहबे टा करब, लेकिन गीत प्ले होतै किनका सबके याद करै चाहबै अपने? ई गीत बढ़िया नहीं, दोसर गीत बजाउ ना। ई गीत बढ़िया नहीं है? हाँ। कोन गीत बढ़िया नहीं छी तऽ कोन गीत अहाँ कहै छी बजबेला? ई गीत बजाउ ना, कथी के धोती कुर्ता और पगड़ी हमर पहचान छै। अच्छा, धोती कुर्ता और पगड़ी हमर पहचान छै। आ जरूर हम सब हाँ। प्रयास करब। कहू किनका सबके यहाँ याद करल छी गीत में? हम अनिल, सुनील, राजेश, नरेश सबके याद करबै। ओके, फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के, और एनाहिते आगामी दिन में फोन करके बातचीत करते रहब कार्यक्रम इफेक्ट कॉल में। हर साथी हम सब कॉल करे चाहे छी तऽ आब नहीं करब, किला तऽ शुक्र के फेर से कऽ सकै छी, शुक्र शनि रवि के फेर से अगिलका हफ्ता में अहाँ सबके लेल फेर से कार्यक्रम में उपस्थित होबे टा करब आगामी दोसर हफ्ता में। तऽ आइ जते कॉलर से फोन के लिए धन्यवाद, लेकिन ओहि धन्यवाद पहिले अहाँके कुछ क्वेश्चन जे छलै ओहि क्वेश्चन के आंसर अहाँ सबके दऽ दै छी। जे फर्स्ट क्वेश्चन अहाँ सबके लेल छल हँ, यानी मतलब अपना शरीर में जे कटा जाइ छै तऽ बेसी रगत कोन विटामिन के कारण से मतलब कमी के कारण से शरीर में से बेसी रगत बहै छै, तऽ ओहि के आंसर रहलै छै विटामिन के। और तेनाहिते सेकेंड क्वेश्चन छल अहाँ सबके लेल जे अहाँके शरीर में पानी के मात्रा कते होइ छै, तऽ पानी के मात्रा अहाँके हॉल बॉडी में 66% पानी के मात्रा रहै छै। और तहिना हम लास्ट कॉलर के एकटा क्वेश्चन पुछले छलियै जे क्रिकेट खेलैत काल में जे टोपी लगबै छै ओहि टोपी के नाम, और मतलब मुँह के बचाबऽ के लेल अपना सुरक्षा के लेल जे लगबै छै ओहि टोपी के नाम की छै, तऽ ओहि टोपी के नाम अहाँके रहल अछि भाइजर, जकरा भाइजर कहल जाइ छै, क्रिकेट खेलैत काल में लगबै छै। ओके, तऽ चलू आब अहाँ सब जतेक दर्शक बिन सब कार्यक्रम फेर कॉल का मतलब मजा ले लिअ, 1 घंटा तक एंटरटेनमेंट के लिए देख कऽ दर्शक बिन सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और तहिना 1 घंटा तक टेक्निकल ओर से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी के सेहो धन्यवाद। और कहे चाहब एक बात लास्ट में अहाँ सबके लेल गीत छोड़ित हम पुष्पा कार्यक्रम में इफेक्ट कॉल से विदा चाहै छी। अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।